आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ बड स्पष्ट मालूम अछि कि हमरा सब अखन हबक्कुक नामक पोथी के अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के दोसर अध्याय तकर छठम पद सँ लऽ कऽ 13 पद तक देखब। आर आब दोसर समूहक विषय में की अछि हमरा लोकनि पछिला अध्ययन में देखने छलहुँ हेँ, विशेष कऽ कऽ पहिल समूहक विषय में। आजुक दिन हमरा सब दोसर समूह के विषय में देखब। हुनका सभक की कहबाक रहनि, अर्थात हुनका सभक जिंदगी केहन छलनि, अर्थात आत्मा में ओ सब मसीह संगे कोना कऽ रहैत छलाह। और यह सबटा बात उत्पत्ति में हमरा लोकनि देखैत छी। हमरा लोकनि आगाँ देखैत छी कि उत्पाती बेबीलोनक दिस इशारा सेहो ई बात करैत अछि जे यहूदा प्रदेशक ऊपर विजय प्राप्त करबाक हेतु प्रयास करतथि, किएक तऽ परमेश्वर हुनका छूट दऽ देतनि। और ई सबटा बात आ तरीका ओहि कालक इएह छलैक। और एहि समयक बाद 5 अनुच्छेद अभिव्यक्ति के कयल गेल अछि जे एहि बातक नीक रीतिसँ बताबैत अछि। अर्थात 5 प्रकारक अनुच्छेद, 5 प्रकारक दोख हुनका सभक ऊपर लगावल गेलनि, जाहि कारणे हुनका सभक ऊपर न्याय भेलनि। अर्थात परमेश्वर किएक न्याय एहि रीतिसँ कऽ रहल छथि? परमेश्वर अपना दिससँ मनुखके, विशेष कऽ कऽ इसरायलीके, हबक्कुकके उत्तर दऽ रहल छथि। अब पुनः दाख मधु अहंकारी मनुखक धोखा दैत अछि। कने ध्यान दियौक, आ पुनः दाख मधु अहंकारी मनुखक धोखा दऽ दैत अछि, जाहिसँ ओ बाड़ीमे नहि रहैत छथि। ओ अधलोकक जकाँ अपन ललसा बढ़ाबैत छथि और मृत्युक जकाँ ओ कहियो संतुष्ट नहि होइत छथि। ओ जाति जातिक समस्त लोकक अपना लगमे खींच लैत छथि आर देश देशक समस्त लोकक अपना लगमे जौर कऽ लैत छथि। हबक्कूकक पोथी 2 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। ओ अपन ललसाक नशाक अच्छा अपन ललसाक पूर्ति करबाक हेतु नशाक प्रयोग करैत छथि। ओ बेबीलोनक सम्बन्धमे कथा कऽ रहल छथि। ओहि कालमे बेबीलोन महान देश नहि छल, मुदा दानियलक कालमे ओ महान देश भऽ गेल छलैक। पहिल देखल जा सकैत छै जे ओ सब पी कऽ मतवाला भऽ जाइत छलाह आर ओ सब अपन घरमे बैस कऽ खूब नाचैत गाबैत छलाह, किएक तऽ पी कऽ हुनका सभक मनोदशा बड उलट पुलट भऽ जाइत रहनि। ओ सब आगाँ बढ़ि कऽ जीत लेबाक इच्छा राखैत छलाह, मुदा ओ समस्त राष्ट्रक ऊपर अपन एहि बातक अर्थात वर्चस्वके बनेबाक कोशिश करैत छलाह आर ओ सब लोकक अपन गुलाम बनाबऽ चाहैत छलाह। सब प्रकारक मामलामे ओ प्रभुके संगे नहि रहैत छलखिन, अर्थात हुनका सभक जीवित परमेश्वरक ऊपर भरोसा नहि छलनि। ओ संसारक ऊपर शासन वा राज करऽ चाहैत छलखिन। एहि प्रयासमे, एहि प्रयोजनमे, एहि अभियोजनमे समस्त राष्ट्रके प्रणेता सब लागल रहैत। ओ सब कहियो संतोखी नहि होइत छलाह, अर्थात हुनका सभक लग संतोख नामक चीज नहि रहनि। ओ सब एक देशक बाद दोसर देशक ऊपर आक्रमण केनाइ बंद नहि कयने छलाह। ओ बर्बाद कयल और गुलाम बनाबैमे बड विश्वास राखैत छलखिन, अर्थात दोसर देशक बर्बाद केनाइ और ओहि देशक अपन गुलाम बनाबैमे बड विश्वास राखैत छलखिन। आ तकरा बाद हुनका सभक विश्वक प्रथम महाशक्तिके रूपमे आबि गेलाह। हमरा लोकनि जानैत छी दानियलक कालमे बेबीलोन विश्वके सर्वप्रथम महाशक्तिके रूपमे उभरि कऽ आबि गेल छलैक। ओ सब संसारक ऊपर राज करऽ चाहैत छलाह, अर्थात हुनका सभक अब इच्छा छलनि कि सम्पूर्ण संसारक ऊपर हमरे राज रहैक। और यह मनसा संसारक महान देशक छनि जे ओ अपन सीमानाके बढ़बैत छथि। द्वितीय विश्व युद्धक बाद हमर स्थिति बदलि गेल छल। अब कने एहिठाम विशेष कऽ के ध्यान दियौ, प्रभुक महान दास अपन राष्ट्रक दिस इशारा कऽ रहल छथि कि द्वितीय विश्व युद्धक बाद हमर स्थिति बदलि गेल छल आर हमरा सब दोसर राष्ट्रक कार्यकलापमे अपन हस्तक्षेप अहुना करऽ पड़ैत छल, अर्थात हमर राष्ट्रविदक इएह सब इच्छा भऽ गेल छलनि। हमरा सभक तऽ अपन न कऽ के अपन बाड़ीमे रखबाक चाही, मुदा ई नहि भेल। और इएह बात बेबीलोनक संगे भेल रहनि। ओ सब घमंडसँ भरि गेल छलाह आ ई बुझऽ लागल छलाह जे अब हमरासँ बढ़ि कऽ एहि संसारमे केओ नहि छथि। संसारक ऊपर राज कऽ कऽ हम संसारक ऊपर अपन झंडा फहरा देब। ध्यान देब, परमेश्वर हुनक अन्हारके अर्थात हुनक अन्हारवला पापक विषयमे जानैत छलखिन, ओ बखान कयने छथि। और यह बात भविष्यवक्ता आमोसक लेखनमे हमरा लेकिन बहुत बेर देखैत छी जो एहि बातक लिखने छलाह। योएलमे सेहो एहि बातक विषयमे बताओल गेल छलैक। नहूमक पोथीके अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ कि मनुखके अन्हारमे कयल गेल पापोके परमेश्वर बड स्पष्टतासँ देखैत छथि आ मनुख ई बुझैत छथि कि हमरासँ पाप नहि भेल अछि, किएक तऽ हम तऽ लुकाक पाप करैत छी, के देखने अछि। नहूम एहि बातक बड साफ कऽ देने रहथि जे ई तऽ पियक्कड़पनाके उजागर रहैक जे असरियाके खसा देने छल। सोझ गपमे पियक्कड़पनाक आदतक कारणे असरिया राज नष्ट भऽ गेलैक। आमोस कहैत छथि जे ई तऽ पियक्कड़पन छल जे बात परमेश्वरक उत्तरी गणराज्यक पुनः दासत्वमे पठाबऽ पड़ि गेल रहनि, अर्थात परमेश्वर बाध्य भऽ गेल छलाह उत्तरी गणराज्यके दासत्वमे पठेबाक लेल, किएक तऽ ओहिठाम पियक्कड़पनक पाप बहुत बेसी पसरि गेल रहैक। आब एहिठाम हबक्कूक कहैत छथि जे ई तऽ पियक्कड़पनक पाप छल जे पाप बेबीलोनोके निकृष्ट कऽ देने छलैक। दोसर शब्दमे पियक्कड़पन अपना आपमे नाशक कारण अछि। मनुख पी कऽ अपन परिवारके आ स्वयंके नाश कऽ लैत छथि। आजुओक युगमे अहाँ एहि तरहक उदाहरण गामो पर देख सकैत छी कि बहुत पियक्कड़ सब बहुत नीक लोग छथि जहन ओ पियैत नहि छथि, मुदा पीलाके बाद ओ अपन धियापुताके, अपन गाम समाजके, अपन पत्नीके सबके परित्याग कऽ दैत छथि आ पियक्कड़पनके कारणे अपन सबटा धन सम्पत्तिके नष्ट कऽ दैत छथि। मूल कारण यह बनि गेल छलैक। दानियल एहिठाम 5 अध्यायके पढ़ि कऽ जँ अहाँ देखबै तऽ जाहि बातक विषयमे ओ बतौने छथि ओ इएह छलैक, जाहिमे ओ बल सारक भोजक विषयमे बताबैत छथि। हमरा लोकनि देखैत छी जहन ओ राजा भेलाह बलसार, तहन ओ एहि तरहक भोजक आयोजन कयलथि जाहिमे खूब पीबाके आज्ञा रहनि। एतद अहू राष्ट्रक नष्ट भऽ गेलैक। या तऽ वह राति छल जाहिमे बेबीलोन खसि पड़ल रहैक, किएक ओ सब पी नेने छलाह आ पी कऽ रातिमे ओ सब व्यभिचार और पियक्कड़पनक काज कयलथि, अर्थात पी कऽ खूब उधम मचौलथि आ खूब व्यभिचार कयलथि। ओ सब तऽ अपना आपके अपन नगरमे बड़ सुरक्षित महसूस करै छलाह कि हमर नगरीके के ध्वस्त कऽ सकै छै, हम तऽ संसारक सबसँ मजबूत नगरमे रहै छी। पियक्कड़पन रोमके सेहो नष्ट कऽ देने छलैक, खसा देने छलैक। हमरा सब अपन पवित्र बाइबिलोके बहुत दूर कऽ दैत छी अपन जिनगीसँ, तहने हमरा सभक जिनगीमे एहि तरहक शिक्षा नहि आबैत अछि। एहिमे लजेबाक कोनो गप नहि छल। जाहि स्थानक विषयमे हमरा सब सुनने छलहुँ हेँ ओ ई छल जे ओहिठाम ओहि बातक लऽ कऽ बहुत किछु भेल रहैक, अर्थात ओ जगह छल ऑस्ट्रिया। ई रोमसँ करीब 15 मील दूरी पर अवस्थित अछि। एहिठाम एहि तरहक बात छलैक जे ताइबर नदीक नीचाँ समुद्रक कछार पर अवस्थित अछि। अखनो जाकऽ ओहिठाम लोक देख सकैत अछि ओहि नगरीके भग्नावशेषके, अर्थात ऑस्ट्रियाके भग्नावशेष एहि बातक बतबैत अछि जे ओ सब पियक्कड़पनक कारणे विनष्ट भऽ गेलाह। संसारमे एहन बहुत उदाहरण एखनो विद्यमान अछि। एहन बहुत राष्ट्र संसारक छल जे बहुत समृद्ध राष्ट्र सब छल, मुदा ओ सब अपन पियक्कड़पनक कारणे विनष्ट भऽ गेलाह। और ई सब तऽ वएह बात छल जे हुनका सभक खसा देने रहैक। ई तऽ रोमियोक खेलक मैदान छल। आर पियक्कड़पन अपना आपमे राष्ट्रक विनाश कऽ दैत अछि। आ जेनाकि हम सम्पूर्ण देशमे घुरैत फिरैत रहैत छी और हम बहुत होटल सबमे सेहो ठहरैत छी जतऽ लोग रहैत छथि आ पीबैत खूब छथि, अर्थात अधिकांश लोग पीनाइ और व्यभिचारमे लिप्त भऽ गेल छथि, अर्थात घटना होइत रहैत अछि। प्रभुक दास अपन गवाहीमे एहि बातक बता रहल छथि कि हम अपन देशक भ्रमण घुरैत फिरैत करैत रहैत छी आ मुदा इएह काज होइत सबठाम देखैत छी। आब ओ राष्ट्रक वजूद कतेक दिन रहतैक? ध्यान दियौक, एहि राष्ट्रक वजूद एहि संसारमे कतेक दिन रहतैक जे राष्ट्र पियैमे खूब मगन अछि आर दोसर कोनो बातक चिन्ता हुनका लगमे नहि छनि। जाहि राष्ट्रमे लाखों करोड़ों लोक पियक्कड़ छथि, अर्थात पियक्कड़पनक पाप कऽ रहल छथि, ओ राष्ट्र खसतै कि नहि अहाँ स्वयं एहि बातक देखियौक। एहिठाम हबक्कुक पोथी अर्थात हबक्कुक अपन पोथीमे परमेश्वरक एहि बातक आनि कऽ दऽ देने छथि कि अहाँ वा हम सावधान रही, किएक तऽ पियक्कड़पन मनुक्खके घमण्डीक दिस लऽ जाइत अछि, अर्थात घमण्डी बना दैत अछि, अर्थात लूटक जकाँ अपन ओ सम्पत्तिके बहाबैत छथि। हमरा लोकनि देखैत छी एहन लोक अपन जिनगीमे किछु नहि कऽ सकैत छथि। नीति वचनक पोथी एहि बातक एहि तरह राखैत अछि। नीति वचनक पोथी तकर 30 अध्याय आ तकर 15 आ 16 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। झोंकक 2टा बेटी छनि जे चिकरैत अछि आ हुनका चिकरा दियौ। 3 वस्तुके कहियो संतुष्ट नहि होइत अछि, मुदा ओ तऽ 4 अछि जे कहियो बस नहि करैत अछि। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम नीति वचनक पोथीमे देख रहलहुँ हेँ। अधलोक बाँझक कोक, भूमि जे जलसँ कहियो संतुष्ट नहि होइत अछि और आगि जे कहियो बस नहि कहैत अछि। नीति वचनक पोथी 30 अध्याय तकर 15 पद आ 16 पद का हम देखलहुँ। हबक्कुक सेहो ठीक एहि तरहक अभिव्यक्तिके कहैत छथि जे अपन इच्छाक अधलोक जकाँ राखैत छथि। दोसर गपमे हबक्कुक ठीक एहि बातक बता रहल छथि कि लोक अपन इच्छाक अधलोकक जकाँ राखैत छथि, ओ कहियो संतुष्ट नहि होइत छथि। संतोख बड़ जरूरी अछि, किएक तऽ हमरा लोकनि बहुत विद्वान सबसँ सीखने छी बातक कि जहने संतोख धन अहाँक लगमे आबि गेल, जतेक आर धन अछि ओ सबटा धूरा गर्दाक समान भऽ जायत। अरब परमेश्वर बेबीलोनक ऊपर 5 प्रकारक आरोप लगा रहल छथि। हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर अब बेबीलोनक ऊपर 5 प्रकारक आरोप लगा रहल छथि। अपने दाख मधु अहंकारी पुरुषक धोखा दऽ दैत अछि, जाहिसँ ओ बाड़ीमे नहि रहैत छथि। ओ अधलोकक जकाँ अपन ललसाके बढ़ाबैत छथि आर मृत्युक जकाँ कहियो संतुष्ट नहि होइत छथि। ओ जाति जातिक समस्त लोकक सभक अपना लगमे खींच लैत छथि आर देश देशक समस्त लोकक अपना लगमे जोर कऽ लैत छथि। हबक्कूकक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक बताबैत अछि। अहाँ देख सकैत छी कि परमेश्वर बता रहल छथि कि सावधान भऽ जाउ आ नहि तऽ अहूँक गति बड खराब भऽ जायत। कि ई सब हुनक ठट्ठा नहि करताह? कि ओ हुनका ऊपर ताना मारि कऽ और उपहास कऽ कऽ ई नहि बजताह जे हाथ हुनका ऊपर जे दोसराक धनसँ धनी होइत छथि और गरीबक वस्तुसँ अपन बाड़ी भरि लैत छथि? मुदा अब की? एहि बातक हमरा लोकनि हबक्कूकक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 6 पदमे देख सकैत छी। पढ़ि कऽ अहूँ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। प्रथम पाप तऽ बेबीलोनक छनि जे ओ आन लोकक वस्तुसँ अपन घरक भरि लैत छथि। जे हुनक छनि से नहि, अर्थात जे गरीबक धन छनि ओ लूटि कऽ लऽ आनैत छथि आओर अपन भाड़ी भरि लैत छथि। तऽ ई की दोसर सभक जकाँ नहि छथि? अर्थात ओ दोसराक ठट्ठा उड़बैत छथि आओर हुनका हानि पहुँचेबाके प्रयास करैत छथि। आर ई एहि बातक बताबैत अछि जे संसारक बहुत राष्ट्र बेबीलोनेके कारणे नष्ट भऽ गेल अछि। ध्यान दियौक, एहिठाम हमरा लोकनि ऐतिहासिक पृष्ठभूमिक दिस ध्यान लऽ जा रहलहुँ हेँ। एहिठाम बताओल गेल अछि कि संसारक बहुत राष्ट्र सब बेबीलोनेके कारणे नष्ट भऽ गेल छैक। ओ सब एम्हर ओम्हर माठमे अपन अपन आकारक बनबैत छथि। दोसर अनुवादमे ओ सब गरीबक लऽ कऽ अर्थात हुनक धनक लऽ कऽ अपना धनिक बनेबाके कोशिश करैत छथि, अर्थात गरीबक इस्तेमाल कऽ कऽ स्वयंके धनिक बनेबाके प्रयास करैत छथि। ओ वस्तु लऽ कऽ टाका नहि दैत छलाह, मुदा ओ जबरदस्ती लऽ लैत छलाह और एहि राष्ट्रके प्रतिकूलमे परमेश्वर अपन शहरपनाहके दिस जे हुनका पठाबैत छलनि ओ तऽ नहि जाइत छलखिन। ओ तऽ ओहिठाम सबटा वस्तुके ऊपर अपन स्वामित्वके बतबैत छलाह जे सब वस्तु हुनक नहि रहनि, अर्थात दोसराक वस्तुके अपन अधिकार कऽ कऽ अपन अधिकारमे आनि कऽ आ कहैत छलखिन कि सबटा वस्तु तऽ हमर थिक। अहाँ देखलहुँ हेँ परमेश्वर बाजैत छथि। परमेश्वर एहि तरह बाजि रहल छथि कि अहाँ जँ एहि तरहक पाप कऽ रहलहुँ हेँ, ई पाप अब अहाँ नहि कऽ सकब, किएक तऽ हम अब बन्द करऽ जा रहल छी। अपने कारणसँ ओ स्वयंके खसाबैत छथि। बहुत बेर हमरा सब अपन जिंदगीके अपने कारणे खसा दैत छी। हमर मित्रवर, जँ अहाँ अपन एहि बातके देखै छी जे कमाइसँ बाड़ी नहि बना रहल छी तऽ ई तऽ उचित नहि अछि, तऽ केओ एहि काजक करताह बेबीलोनक लेल केओ एहि बातक बाजि नहि सकैत छलाह, किएक तऽ परमेश्वरक अभिव्यक्ति एहि बातक एहिठाम एहि परिदृश्यमे कहैत अछि। और ई रहनि हुनक प्रथम श्राप, और परमेश्वर एहि कारणे हुनक न्याय करऽ जा रहल छथि, और जे एहि बातक करबाक लेल धरती पर छथि। एहि बातक हमरा लोकनि हबक्कूकक पोथी तकर 2 अध्याय तकर 7 पदमे देखै छी। आब कने हमरा संगे अहूँ देखियौ कि जे अहाँसँ कर्जा लैत छथि केओ लोक सब अचानक ठाढ़ नहि होइताह और केओ नहि जगताह जे अहाँके ओ तहन शंका ठनि, अर्थात अहाँके संकटमे अनताह। जे सब अहाँसँ कर्जा लैत छथि ओ सब अहाँके लगमे पुनः आबि कऽ नहि देताह आ अपन वस्तु घुरा कऽ नहि लऽ जेताह। जे मनुख बाउग करैत छथि वएह काटैत छथि। हमरा लोकनि पवित्र पोथीमे एहि बातक देखै छी। ई तऽ जिनगीके एकटा सिद्धान्त अछि, ई तऽ परमेश्वरक एकटा परम सिद्धान्त अछि कि अहाँ जे किछु बाउग करब वएह अहाँ काटब। परमेश्वर बाजि रहल छथि जे जँ अहाँ किछु एम्हर ओम्हर कऽ कऽ आनब तऽ ई वस्तु अहूँक लगसँ एम्हर ओम्हर कऽ कऽ चलि जायत। जाहि नपनासँ अहाँ नापबैक अहूँक लेल वही नपनासँ नापल जायत। ठीक वही वस्तुके अहाँक लगसँ लऽ जेताह जाहि वस्तुके अहाँ दोसराक लगसँ अनलहुँ हेँ। किएक तऽ परमेश्वर न्यायी छथि, ओ केकरो मुख देख कऽ नहि, मुदा हुनक विश्वास आओर हुनक आचरणक देख कऽ न्याय करतथि। जे वस्तुके अहाँ लऽ अनबैक ओहि वस्तुके अहाँसँ लगसँ केओ आओर दोसर गोटे लऽ जेताह। वास्तविकता तऽ यह अछि जे जहन भेड़िया परिसिया एकटा महान राष्ट्र बनि गेलैक तहन बेबीलोनक अपना बसमे कऽ लेलकै, अर्थात ओ बेबीलोनक लगमे लऽ गेलनि। जहन ओ राति राति नदी पार कऽ कऽ ओहिठाम आबि गेल छलाह तहन बाढ़िक पानिसँ ओ बेबीलोनक भरि देलकै आर सम्पूर्ण नगर पानिसँ भरि गेलैक। आ ठीक ओही कालमे मिदियानक जेनरल ओहिठाम आबि कऽ जे सेनाके अपन आगाँ लऽ जाइत छलाह ओहिठाम आबि कऽ नगरीके अपना बसमे कऽ लेलकै। एहि बातक हमरा लोकनि देखै छी। एकर मतलब इएह भेलै कि इतिहास एहि बातक साक्षी अछि कि अहाँ जेना दोसराके सतेबैक अहूँ वही रीतिसँ सतावल जायब। जेनाकि बेबीलोन अपन कुकर्मक कारणे दोसराके ऊपर राज करैत छलखिन, वही कुकर्मक कारणे बेबीलोनोके ऊपर दोसरो राष्ट्र आबि कऽ उनका ऊपर चढ़ि गेलैक और सम्पूर्ण विश्व के महाशक्ति के मुँह चकनाचूर भऽ गेलनि, हुनक मुँह कार भऽ गेलनि। हबक्कूकक पोथी तकर दोसर अध्याय तकर 8 पद कने हमरा संगे देखियौ। आर की अहाँ हुनकासँ लूटल नहि जायब? अहाँ तऽ बहुत जाति सभक लूटलहुँ हेँ, एतद समस्त बचल लोक अहूँके लूटत। एकर कारण मनुखक हत्या अछि आर ओ उपद्रव सेहो अछि जे अहाँ देश और राजधानी और एकर समस्त रहऽवला पर कयलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक उत्तरके देख रहल छी जे ओ हबक्कूकके दऽ रहल छथि। एहिठाम हमरा सब राष्ट्रक दुर्गतिके देख रहल छी जे राष्ट्र ईश्वर विहीन भऽ गेल छलाह। हमरा सब एहिठाम ओहि ऐतिहासिक पृष्ठभूमिके देख रहल छी कि परमेश्वर कोनाक न्याय करैत छथि। जे परमेश्वर बेबीलोनक संगे न्याय कयने छलाह, जे परमेश्वर असरियाक संगे न्याय कयने छलाह, वह परमेश्वर आजुक दिन अहूँक संगे हमरो संगे व्यक्तिगत रूपमे आर राष्ट्रक रूपमे न्याय करताह। हबक्कूकक पोथी दोसर अध्याय तकर 9 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हाय हुनका ऊपर जे अपन बाड़ीक लेल अन्यायक लाभक कऽ छथि, जाहिसँ ओ अपन खोता ऊँचा स्थान पर बना कऽ विपत्तिसँ बचैक। एहिठाम बताओल गेल अछि कि अहाँ कतहु चलि जायब, अहाँ परमेश्वरक न्यायसँ बचि कऽ नहि रहि सकलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। अहाँ बहुते जातिक कार्य कऽ कऽ अपना बाड़ीक लेल लज्जाक युक्ति बान्हि देलहुँ हेँ और अपने प्राणके दोखी ठहरेलहुँ हेँ, किएक तऽ बाड़ीक भीतक पाथर दुहाई दैत अछि आर ओकर छतक कढ़ी ओकर सौरमे शोर मिला कऽ उत्तर दैत अछि। हबक्कूकक पोथी तकर दोसर अध्याय 10 पद आर 11 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमरा संगे अहाँ एक बेर देखियौ पद 11 के, किएक तऽ बाड़ीक भीत आ भीतक पाथर दोहाई दैत अछि आर ओकर छतक कढ़ी ओकर शोरमे शोर मिला कऽ उत्तर दैत अछि। लालच दोसराक धनक ऊपर कब्जा केनाइ पियक्कड़पनक साथ बेबीलोनक पाप रहनि। हमरा लोकनि एहिठाम बेबीलोनक दोसर पापक देख रहल छी। पहिल पाप छलनि जे ओ सब दोसराक धनक ऊपर लालच करैत छलाह। आब एहिठाम देखै छी पियक्कड़पनक पाप सेहो हुनका लगमे रहनि। एतद एहिठाम हमरा सब हुनक दोसर पापक देख रहल छी। हुनका सभक लालच बड पापीक जकाँ रहनि। कने हटि कऽ ओ लेनदेन करैत छलाह। ओ सब तऽ ई सोचैत छलाह कि जे वस्तु अब हुनका लगमे गिरमी राखल गेल अछि ओ हुनक भऽ गेल अछि, आ जे हुनका लग गिरमी राखैत छलाह ओ हुनका घुरा कऽ नहि दैत छलखिन। आ जँ केओ एहि बातक मांग करैत छलखिन तऽ ओ सब अपन शक्तिक इस्तेमाल कऽ कऽ हुनका सबके या तऽ भगा दैत छलखिन वा हुनका सभक खून कऽ दैत छलखिन। परमेश्वर कहैत छथि जे हमरा सभक अपना कहै छै, अर्थात हमरा सभक एहि बातक अपनेबाक अछि कि संगति अहाँक केहन थिक। परमेश्वरक लोकक संगे अहाँक संगति अछि कि नहि। जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन सत्य रूपे उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयने छथि हुनका सभक संगे अहाँक बैसनाइ उठनाइ अछि कि नहि। मुदा बहुत धियापुता सेहो एहन छथि जे माता पिताक बात नहि मानैत छथि आ ता जबरदस्ती ओ खराब लोकक संगतिमे जाइत छथि। कालान्तरमे हुनक जिनगी खराब भऽ जाइत छनि। एहि कारणे माय बाबू सेहो तकलीफमे आबि जाइत छथि। इएह कारण छल कि ओहिठाम बेबीलोनक स्थिति बड खराब भऽ गेल रहनि, किएक तऽ हुनका संगे संगे हुनक धियापुता सेहो खराब काजमे लागि गेल छलखिन, किएक तऽ माय बाबू वएह सब काज करैत छलखिन। ओ तऽ अपन खोताके बड ऊँच बा बनाबैत छलखिन, अर्थात ओ अपन खोताके बड ऊँच स्थान पर बनबैत छलाह जाहिसँ ओ सुरक्षित रहैत, जाहिसँ ओ ईश्वरक क्रोधसँ बचि रहैत। अर्थात बचि कऽ रहथि। बेबीलोनक गिद्धक प्रवृत्ति छलनि। दोसर गपमे बेबीलोनी लोक गिद्ध प्रवृत्तिके लोक भऽ गेल छलाह। ओ ई बुझैत छलाह कि जे सब किछु जतेक बात एहि संसारमे अछि ओ सबटा बात हमरे थिक। एहि बातक लऽ कऽ ओ आगाँ जाइत छलाह। हमरा सब देखैत छी कि लालच नहि करबाक चाही। अब विदा दिअ आजुक दिन, किएक तऽ हमर काल भऽ गेल अछि अहाँसँ विदा लैके। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।